मर्दबा पेस्ट कतऽ के धऽ दही घर में कतौ जा जमाइ गई कते एकरा बहैये में हबे नहीं करे दूर कथी लोग हम एकरा बहैये दूर एहिमे नहीं है आ बहबो नहीं करती भाग ये कतऽ छियै सुनै छियै मरि गेलै बुझाइ मरदाबो कतऽ चलि गेलियै यै सुनाइ है दूर दूर तक ए, कथी भेल अंगने में छी तऽ केला ओतऽ ढहियाइ छी सुनाइ छै तने से चिचियाइ छी तने सुनाइ है भोरे भोरे गरजऽ लगैत रहे कथी भेल ई हम कैला गरजबै पेस्ट खत्म भऽ गेलै बरस कथी लऽ कऽ करियै पेस्ट खतम भऽ गेलै देखियौ या खत्म नहि भऽ गेलै ता कसही में पेस्ट देखियौ ता आरब तोरी में एते जल्दी केना पेस्ट खत्म कऽ दै छी गए हमरा बुझाय तू पेस्ट खाइ छी आ ये पेस्ट के खाय हम सोहाग केना बजै छी ओते धिया पुता बुझा छी से पेस्ट चटबै हम रौ तोरी में जब तू खाय नहीं छी पेस्ट तऽ तीने महीना भेल छलै लोला तऽ केना सटि गेलै तीने महीना नहीं मर्दबा तोरा 3 महीना एतबे का पेस्ट चला नहीं कम बड़का बात बुझाइ हो कंजूस के हद होय है एकटा तू हद पार कर दे ओए हमरा आर के तो सालो भरि में नहीं सठेबै ई एक साल एहि पेस्ट के अहाँ चला लेबै कथी केला नहीं चला लेते केना के चला लेबै से हमरा जवाब दू ता हमरा कह के मतलब पेस्ट है तऽ पेस्टे लऽ कऽ सब दिना मेजनाइ कोन जरूरी है तऽ कथी लऽ कऽ मजबै आँय कथी लऽ कऽ देखियौ हफ्ता में एक दिना करते पेस्ट लऽ कऽ आ तब करते 4-5 दिना कथी लऽ कऽ? कहियो छाउर लऽ कऽ कऽ लेते कहियो दांत में बेसी कसैया लागि गेलो तऽ कर्रा बालू लऽ कऽ रगड़ि ले हाँ हाँ देखी कहियो तऽ कहियो चूल्ही में के जे कोयला होय जरना तै लऽ कऽ मजि ले हम अपना बाप घर में कहियो कहबे नहीं करे छाउर बालू लऽ कऽ आ एकरा घर में आबि कऽ हम छाउर बालू लऽ कऽ छी बरस कर कही ना मर्दबा मौगी बरस से नहीं कर तोरा जरा पिलुआ खद खद करी दांत में तेहने हमरो लागल रहते नहीं करबे बरस बाप घर में नहीं केला वैसा हमरा मतलब नहीं है वाह है बालू बुझलिए बालू लऽ कऽ रगड़ि ले ये हे गोर लगै छी यहाँ के हम पेस्ट नहीं है पेस्ट लाबि दै तऽ पेस्ट लगा जे बरस करी है तऽ दांत साफ रहे देखै छी अपन दांत केहन हवा हमर दांत के बात छोड़ ना तोरा एते लगानियो नहीं करै छी ने तू जाइ छै साफ करबै ला डेंटल में क्लिनिक में हम थोड़े जाइ छियै साफ करबै ला महीने महीने 20 रुपैआ के पेस्ट है लाबि दू बाप घर के बात करै छै बिल्टा के धऽ देले नहीं तो रहते छत पीट लेने हम रहते तू पेस्ट में नहीं रहती खर्चा करने तो 20 रुपैआ के पेस्ट किलो पड़तै कन्ना कर घर बिल्टा देलियै हम 20 रुपया कते आसानी से कह देली 20 रुपया 20 रुपया कमाई में कते टाइम लगे बुझे याई दै छी हम ही अपन 20 रुपैआ बुझलियै पेस्ट लाबि देब तोहर दही तू दही चाहे हमर दही बात कतऽ से गेलै पैसा तऽ पैसा खर्च अहाँके भेलै ने कहनाम कथी याई एहि बालू पर चलै छी ओहि लए तऽ हम मुँह धोब वाह है करा बालू नहीं है ओहि लऽ कऽ ओहि लऽ करा कऽ बालू लऽ कऽ भरस करतै तऽ मुँह कच कच नहि करतै पानी लऽ कऽ कुरा कर लेते तऽ मुँह कैला कच कच करता है ये गोर लगै छी आइन दू ना एहि साँचो में सठि गेल हा देखियौ नहि निकली है कतबा पीती छी तऽ निक नहि निकली है एना कर फांसू लगाया तऽ तू कैला कथी करबै फांसुल लऽ कऽ आबै में फांसुल के कोन काम है तू काबिल केला बनै छ जतने कहै छ ततने बुझ न जो न लागा ना बिलटावा पछाड़ी लागल है लऽ आबै छी चुप हाँ बेसी लगा एहिमे हेबे करे एकरा निकले नहीं कहाँ दन ओ ले ना निकाल ना तू और मुंह दने नहीं निकलते ने वही दने ले ला नहीं निकले है कहाँ दन। रुक ले काट के कथी करबै यार ये आ देखी है के ले, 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 लगा आ यार ले रुक तोरा हाथ कर छा तू की तू अपने से बेसी ल ले ले देखी गई ये कोन बात भेल ये तबे पेस्ट लगा बरस करता ई ओइ में अखनी- कैसा जे चलतै एहिमे अखन तो 5 दिन चलेबै जखनी जखनी निकालऽ के हेतौ हमरा तू कहिया हम तोरा निकालि के देबो ओतने लऽ के कर साफ भऽ जेतौ बुझ गेलियै मर्दबा तोरो हम ये तबे पेस्ट लगा कहू बरस भेल हाँ, या ओतने लऽ के कर नहीं करबे हम बरस जो आ तोरा घर में रहबन के जाइ छी एकटा पेस्ट लागि गेल त नौटंकी देखबै छै आँय? भैया केला होते हर हर खटखट केने छा भोरे सब दिना के नाटक एकर आब कंजूस घर बिलटाबऽ पर लागि गेल है भाई आँय? नहीं चाहे कि घर द्वार बनहाय हाँ, 20 एकर रुपया शौखे खर्चा मौज होई। में एकर शौखे मौज में हम जमे पैसा बिरहा लिए तब एकरा बड़ बढ़िया ये बौआ हमरा एगो बात कहू त एतबे पेस्ट लऽ कऽ के बरस कऽ लेतै एहि पेस्ट में हबो नहीं करी देखियौ त आ काटि के हाँ। दही ओहिमे से निकालि के तू कर आ कछ कीन काइन देत नहीं कीन काइन देत कहाँ दुनी कंजूस के ते से कहू त कंजूस के बात कथी करै छै कंजूस छियै तब ओते शौख मौज करै छै देखी एहि पर लगा देली गई my गई ये कैला एना करै छियै करऽ पड़े हे बात नहीं बुझै छी तू फेंक दियौ ने उ फेंक देने छली बालू तालू लागि गेल ओहिमे केना बरस करबै फेंक दो ना फेंक दो ना फेंक दे कहाँ दन कंजूसाई नहीं करने रहती तो एने रहते संपत्ति अर्जन रहे घर द्वार नहीं छी बनने लेकिन अखन तो 3-4 बीघा खेत से कम है हमरा लग यार अभी यार घर वाली के हो भैया तू अपने आप के केला होते कंजूस बुझी छा दुनिया के महा कंजूस है तो छी तो छी कि दुनिया के तू तो हम कहाँ? फख्र से कहै छी कि हम कंजूस छी ओहिमे कोनो खराबी बात है रे? तू ओते भरम में नहीं रहा। झाजीपुर गांव में के एगो बुढ़बा हो से तोरो से बेसी कंजूस छो। जे है ने से बात बजै छै, भइए नहीं सकै हमरा जिगा, बुझले कि नहीं? हमरा पर नहीं है विश्वास? नहीं। नहीं। एक बार जे तू घूमे आबा ओकरा घरे तब बुझा जातो तोरा। हम तऽ घूमे अबे अखनी, तू हमरा लग से जो तऽ हम तऽ आइन दोनो भैया भौजी के दूध प्रेस। जो जो, तू हमरा घरे से निकल। कहली ना 5 दिन, 5 दिन एही में से चलाबऽ के है, बुझली ने? मतलब हमरा हाथ में जे रहितै त भगवान कसम कहै छै तोरा गर्दन रेत दितियो हम खैनता, से बात तू बुझ ले। लेकिन बच गेले। हाँ। जाइ छी हम, बरस नहीं करबै 10 दिन तक, तू देख ले। हम नहीं कर, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। भुल्ला कहै छलै कि हमरो सब बढ़ि कऽ कंजूस है। ए होतै तऽ एहन देख अयबै, चेक कऽ अयबै। हमरा सब बढ़ि कऽ तऽ नहि भऽ सकैए। आ या आइला राखि देली। रौ रूपचंद। आय। खा ले, बुझला? हाँ। आ खाइते मातर गाछ पर चलि जाइ है, बुझला कि ने? आम सब सबटा गिरे है आ लोग सब बिछा अबै है, बुझला कि ने? आ तू कतऽ जाइ छह से? सार तोरा कहै छियौ तऽ हमरा उल्टे सवाल जवाब कतऽ जाइ छी नहि जाइ छी। तू कथी करबी? चुपचाप जो ने गाछ पर। तऽ खाहू नहि देबा, खैबे तब ने जेबै। तखनो से हम की कहै छी? आम गाछी जाइ ला। हाँ तऽ खा के जाइ ले ने। हाँ। खाहू ने जेन से कते बजने बियाकुल भेल से। आ बीच में बेसी टब टब नहि उड़वा, बुझलियै कि ने? धिया पुता के समझै छै सम आ नहि तऽ अहींके हम समझाबऽ लगब से कहि देली। हाँ। हैं भऽ गेल, एकरा खाइ दियौ। आ अहाँके खाय ला आनि दू, खैबै कि नहि? नहि नहि, अखन हम नहि खायब। भोर के खेली से चूड़ा भूजा, पचल कहाँ छै? मर जा, दाइले भात तरकारी देलियै आ घी आनि दिअ ने छोड़ा। ए रह दियौ, नहि खेतै हमर बेटा घी। जतबे कहै छी ततबे करू ने। चुपचाप आनि के दियौ ने छोड़ा, घीए खा के तते मोटा ले। गे माय, कथी ठड़ा भेल छै? जो ने घलकू बाउ तऽ लेने आ। ठीके है, तोरा खाइ के मन तऽ आनि दै छियौ। बतिया। हाँ, नहीं बेर में 10 रंग के सवाल थे। घी आबही तब खाइहे, पहिले दूध जा। का देबी तऽ केला लेबही घी? अला बेटा, धऽ दै छी। हाँ हाँ, चलो धऽ दै छियौ। मराउ हमरा कथी बढ़िया वाला। लाउ ने, हम धऽ दै छियै। चुप्पू, हाँ चुप्पू। ले बेटा, सान आब खो। हाय, तोरा ओहिमे ढारक नहि है, बुझला कि नहि? देख आ भात दालि सान आ खो। एहिमे धऽ कऽ कनिका खा लै छी। यौ गमकै छौ ने? गमक ले, सान आ खो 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 खो। आयो बाउ, दालि में घी धरबे नहीं केलिए आ केना गम के लगतै? एकरा में से तोरा गमक नहीं लगे हो? आ की बंद कर दियो हम ओहो गमक बंद कर दियो? तऽ इनका हम ढाली। सान खो, नहीं तो एकरो हम बंद कर देबो। बर्बाद भऽ रहल छै गमक। ले खो जल्दी जल्दी, सान खो। आयो बाउ। हैं? जब हम खेबे नहीं करबे घी तऽ ई डब्बा तू कैला ले लगै छ? एगो बात कह, सुनहारी जाइ छौ ने? 5 साल से ई बात चलि रहल है आ यहाँ सुनि सुनि के खा खा के तोहर माय के देह देखी आ हमर देह देखी। जब एकरा सुनहे के हम सब मोटा रहल छियै तऽ एकरा जियान खैला कर पाई के बर्बाद, पाई के बर्बाद करिए सर। नहीं नहीं, बर्बाद नहीं करब। कोको हाली हाली, बेसी देर नहीं खोलबो, बर्बाद भाई। एको पर खेबे नहीं कलिया, बेसी नहीं खो। रे तो खो ना, खो जल्दी जल्दी खो ना, घी के तो गैस उड़ जेते ने। हैं एके मिनट में खा ले बेटा, केहन कंजूस हो गेल कि जाना गेल। अपना खाए बेर में के खोलते मात्र सब जे खींच लै छियै के बर्बाद से। गई my, ई कंजूस नहीं, महा कंजूस हो, महा कंजूस। कंजूस नहीं रहते तो तोरा सब देह में गोटा लत्ता कपड़ा नहीं रहते। माई जेते झमकेने छौ सब उहा घी बचेला के कारण। घी बचे रहा करा से झमकबी। हाँ तो बाप कहाँ पठा देलक एगो डराम में भर के घी, शौक तऽ ये घी खाए के आ कीनऽ पड़ै छै हमरा। बाप। भेलौ? बंद कहियो कर, खाइ बंद कर, ला पी जा ले। तू अपन घी। हाँ, 50 ग्राम उड़ि गेलै तऽ एकरा निमन से धऽ देबो। ट्रंक में मुन के धऽ दो। हाँ ने, बढ़िया जकाँ रखबै, रौदा नहि लगेने तऽ सब पिघलि के चू जेतै। अरे केहन छै लेकिन? हमरा नहीं पूछा। देखलियै, तू तऽ पुछिए के करह हम आँय, एकरा पुछिए। हम खैले ने, हम सुगंध देलियै, सुगंध बड़े खराब छल। बनेलहुँ तऽ भात जरे जरे तऽ गेल हेतै ने अंदर हैं? हो बाउ, तू कतऽ ने कहै छल हम जाइ छी। हम तऽ जेबे करबै। तोरा निमन लगलौ कि नहि से कह, निमन लगलौ? ये काल्हि से एकरा घी नहि दियौ। ई सार घी के बड़ जियान करै छै, बुझलियै? बुझलियै? नहि खेलै छी तऽ एना भऽ गेलियै आ खेतियै तब केना हेतै? गई my, तू एकटा बात सुनि ले, काल्हि से हमरा अगाड़ी घी के डब्बा नहीं आबऽ चाही। दीही ओकरे उहे खेती। हाँ तऽ नहि देब, जियान करे के नहि छै हमरा। ऐसा बाप से सीख ना, पाइ केना बचा लै छै से कनि सीख ले, बुझला कि नहि? तोरा जगह सीखू नहीं हम तऽ हमरा लोक रास्ता नहीं चलऽ देत। एगो बात सुन, हटा, लोग कथी कहते नहीं कहते, पाइ गरम रहते वह सब किछु ठीक छै। गाछी पर चलि जाइ, हम अबै छी कनि गाम पर से। हाँ तऽ जा ना, हम तोरा एम्बुलेंस कऽ दियै जा। जाउ ने तऽ कथी तकै छी? ये हमरा बुझाइए सारके घी बेसी भऽ गेलै, माइक रहल छै, नहि तऽ एनामे एकर मन बढ़ि जेतै। 15-20 दिन बंद कऽ दियौ, नहि दियौ। हमरा सुनला घिउ कहाँ बनल है? एगो अहीं ला तऽ घिउ बनल है। तोड़लियै तऽ एकोटा नहि पाकल छै। बुझाइ 1-2 दिन छोड़ि देबै ने तऽ अपने पाकि जेतै। एहि गाछमे है पाकल? पाकल रहितियै तऽ एते हवा चलै छै तऽ गिरबे करतियै की। नहि है पाकल इहो गाछमे। जाइ छियै दोसरे दिन तोड़बै। कहलियै है सुनू ना। हाँ। पिंगला कंजूस कतऽ मिलतै? ए पिंगला कंजूस? हाँ हाँ। यहाँ टोला में घर है, ओकर घरे नहीं गेल छलियै? घरे गेल छली कि घरे नहीं छलै उ? ए घरे नहीं छलियै? नहीं। तब बुढ़बा कतऽ हेतै? गाछी में हेतै। कोई एको गो जे आम तोड़ि लै है ना तकरा मारि पीट के सोझ कऽ दै है। ए केना रे एकर गाछी? ए इमरे है, जाउ ना। आ कहलियै ओ कंजूसवा से कोन काम ये? एहन कंजूस है उ, कोई गाछी तर में आम खाइयो के जे फेंक दे है ना, तऽ आठी छिलका सब सहित अपन बकरी पठरू ल लऽ जाइ है। तेहन कंजूस है, सुखलावा मुखलावा घास सब नहीं लाइ के तब बकरी ल लऽ जाइ है। ए तो उ अपने आप के बड़का कंजूस समझे ना? हाँ। तो ठीक है, जाइ छी ओकरे भरम तोड़े ला जाइ छी हम। हाँ तऽ जाओ जाओ, 4-5 का थूक फेंक देबै हन कंजूसवा पर। बड़ आइ दिन से कंजूस है। उ आइ दिन से बुझियौ कि हमरा से भेंट भेला के बाद में कंजूसपनी बिसैरे जेतै उ। से बात है? हाँ, तब तो ओहि बड़ दुआरे आयल बढ़िया छी। छै। कहियो कोनो चीज के जरूरतो पड़ि जाइ है तऽ बदर खसुआ बुढ़बा कहियो ने हमर मतार बाप को कुछो दे, ढौओ कौड़ी ने। भरम कम से कम दी तोड़ि देतै ना।